मघिया जाके बैठल रहे है नहिरा में, यहाँ रहे है तो पता नहीं भूते पकड़े लगे है, देवता आर पकड़े लगे है। यहाँ रहे है तो वहाँ पे नहिरा में जाके बैठल है। अभी सर्दी के महीना में, जाड़ा के महीना में सबटा काम हमरे करे पर, खेत पथारी सब हमे करे छे, घर अंगना सब। और जब मौगिया नहीं रहे है तो पता नहीं छौड़ो कत्ता चल जात रहे। अब सर्दी में हमें सारा काम कर जाए। हाँ, जाड़ा महीना में बार बार एना एन्नी से ओन्नी करे पड़त, तरबा हमर लहरे लगे है पूरा। और सबके सास तक पूरा लंग बैठल है और हमर पुतहु तो नैहर में जाके बैठल है। एहि बार अबते ना तो हम तो टॉपे नहीं देबै घर में। हम तो से अब कुछ होते तो हम तो छोड़ा के कह देबै छोड़ दैला। भनसा करे पड़े है बार बार, आधा छौड़ा के करे पड़ते तब पता चलते ना। हम तो एते मसाला पीसे के है हमरा, मसाला जे पता नहीं कत्ता गेले हन छौड़ा। एक तो हमरा जार से दे थरथराए हा और घर अंगना के काम करे पड़े, छोड़ा पता नहीं कत्ता गेले हन, पता नहीं कत्ता गेले। हाथों लहरत रहे हा, मसाला पीसत पीसत मिर्चाई और सब पीसत पीसत हाथ लहर जाए हा। आगे में आगे अखन तक भरोसा नहीं भेलो। ओए कत्ता गेल छले रौ? हम गेल चलिए बोले भरोसा नहीं केली। कौन पहाड़ तोड़ के आयल हन बरसा भनसा नहीं केली, भनसा नहीं केली हन। मौगी के फोन कर बना आए हम खाना नहीं देबो। फोन करबी तू, हम नहीं करबी त हमरा काल नहीं देबी। आइ खाना नहीं देबो, फोन करबै तबे खाना देबो। चल फोन कर मौगी के। हाथ के ठीक है कहै छी आगे बढ़ जा रही छी ने। वहां पे पता नहीं ओकरा भूत भूत नहीं धरे, यहाँ पे आबते भूत धर जाए है ओकरा। हां ठीक है कहै छी हम कह दी छी चल चल। बनाई खाना नहीं देबो। ए, ठंडा लागे हमरा नहीं लागे ठंडा। आइ तोरा लागे प्रिया लगे जा रही छी आगे बाप। अरे ये ये बाप रे बाप, मर जा रही छै रे बाप। हरा तोरा एतेक पलैया होइ छै छौ। अरे ये मर जा रही छै रे। मौगी के फोन धरा बनाए खाय ला नहीं देबो। फोन नहीं धरे तो खा ले देबी। नहीं देबो ओकरा फोन धरा मौगिया के। तू जवान जुहान छै तो तोरा एतेक उ बलैया ऐठे छौ, हम बूढ़ पुरान छियै तऽ हमरा कतेक ऐठे होतै। कन्या कथी छौ कथी छौ जल्दी कर हरो, जल्दी लगा ना रौ। लगबै छी लगबै छी रुक। जल्दी लगा, जल्दी लगो। लगाबै छौ लगाबै छौ। हेलो हेलो, अरे फोन उठाओ जल्दी। हेलो फोन उठबा दही ना रौ। अरे जल्दी उठाओ ना। उठबा दही फोन। हाँ उठल कम यानी। हेलो तऽ की कहै छियै? अरे बाप रे खिसियाल क्या? हेलो अरे बाप रे की करै छियै? की करै छियै? सुतल रही, कथी कहै छियै? आय हैया म्या बात करते तब न बुझबी हमरा पर खिसियाइ छी आ म्या बजते तब। आँय, लए कऽ दे। ये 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 वहाँ पे जाके अहाँ आराम करे छियै, अहाँ के यहाँ नहीं आ सकलियै हन, अरे। यहाँ बैठल छियै। चुप रह रहो। बाकी हुआ लगले भी आगे। यहाँ नहीं आ सकलियै गोर हन। लागै छियै। गोर लागै छियै, खुशी रहू। यहाँ नहीं एबै अहाँ? नहि हम एबै। हाँ गए वहाँ पे तोरा मन खराब हो, यहाँ नहीं अबी तू। वहाँ हम नहीं एबो, वहाँ पे दबै छौ जे यहाँ आबै ला कहै छौ तो नहीं एबो, हम नहीं एबो। तोरे दबै छौ, हमरा क्या दबै? हाय पिट्ठी फोड़ देबो अगर हमरा से जबान लड़ेली त। ये हमरा के नहीं मारी के नहीं मारी। जल्दी आ त तू शांत रह ना रहो। नहीं मारी ना नहीं मारी। घर अंगना अकेले अकेले करे छियै पूरा का सर्दी में। अरे बुढ़िया तोरी पिट्ठी फोड़ैया। अरे तोरी जबान लगेली त जबान खींच लेबो। जल्दी आ त पिट्ठी फोड़ देबो बड़ना। वहाँ दब्बै छन। नहि एबै हम, जाड़ मे अखन माय कहलकै नहि जाय लए। तू तऽ जवान छै, तोहर माय कहलको। हम देखिए हम बूढ़ छियै तऽ हम पूरा घर अंगना के काज करै छियै, भोरे जल्दी जल्दी उठै छियै। ला त म्या हम कहै छियै अबै ला ला। कही। हे हेलो हेलो ये चलि आब चलि आब, हमरो बड़ जा रही है। हमहूँ जा रहे तऽ की करब? आय हमरा माये ने आबऽ दै छै। आय ये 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 तऽ एबै ने तऽ हम सिंघाड़ा आनि देब गरमा गरम वाला, एबै ने? नहीं हम यहाँ। यार सिंघाड़ा कीन देबौ। कथी लड़ सिंघाड़ा। भोरे भोरे काम करिए उठ कऽ, बुढ़िया कुछो ने करते तऽ घोड़ा बैठल रही। आरो तोरिका हमर मियाँ बूढ़ छै से नहि बुझल छौ तोरा। त पुतहु बैठते सास करते सबके घर में, त इहे के चाही। त सबके घर में त सास बैठल है आराम से घूरा लग, पुतहु करे है। हाँ हाँ। यहाँ पे त जेबे लीला है। या हे चलि आब छै, हे चलि आ, हमर मियाँ खींच जाइ छै न झगड़ा। हमर बाबू कहलकै भरि जाड़ा नहि जा देबै बेटी के। अरे बाप रे बाप, तऽ हम केना रहबै गे? तोरा त अपने लागल छौ। मियाँ हमरा हमरा देखी ना, हम चारत रही हम बूढ़। आ, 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 हम बूढ़ छियै जे। आ, हम जाइ देबो ने तोरा। तू की जात वही मियाँ रे, खींच गली घूमेत रहे छै चौराहा सब। ये चलि आउ ने, बड़ झगड़ा करै छियै हमर मियाँ। हमरा हमरा ये सुनै छियै? हाँ। ये हमरा वंशो ने क्या देलको है। नहीं कह देबो हम, जब तक ऊ नहीं एतो तब तक। चलि आ, चलि आ, चलि आ। ठीक छै। आँय? देखबै। देखिए आ नहीं ये हम अबै छियौ आधा मुहूर्त रास्ता। निकालते मुहूर्त। ये मुहूर्त निकाल के भी ये आओ नहीं, ये आओ ना ये। हम नहीं आयब। ये आओ ना। नहीं, हमरा माय कहलकै साड़ी आर देबो तब जे ब्लाउज आर साजा आर नहि नवका नवका देतै तब हम आयब। आ सुनी ने, हम कहै छियौ, हम ने मियाँ से चोरा कऽ 2000 रुपैआ रखने छियै, तोरा हम दए देबो, देबो तऽ तू कीन लिअ साड़ी। अरे बुढ़िया के चोरा के राखि लेबियै, हम आबै छी। हाँ या। या। या या, चल जल्दी चल, आधा रास्ता हम अबै छियौ। आब आबि जे माय कहबै हम नहि लेबो साड़ी, गा ओतै लेबै। हाँ ये एकदम से कहि दियै जे उएह कीन देतै आ तोहर नाम भए जेतौ मियाँ गे। हम अबै छियौ, आँय, हम रास्तामे अबै छियौ, आधा रास्ता आँय। हाँ ठीक अच्छा छै। ठीक, या या, अबै छियै हम आधा रास्ता, आँय, ठीक ना? हरो टट्टी, तू मौगी ला चुरा के पैसा 2000 रखा जे, रोक तू, रोक तू, ले ले 2000 मौगी से ले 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 आ छोड़ दे, छोड़। तू पैसा रखने छे 2000 रुपया, ए 2000 रुपया रखने छै। हरौ करम जरुआ, तू कनिया ला दू दू हजार रुपया रखे छै, माँ जेते खेत पथारी खटे छौ, माँ ला कुछो नहीं। अरे मियाँ, हम तऽ झूठ जगह जाना लगे तो 2000 की दू अगर रुपया नहीं छो, हम तो ओकरा अबै दुआरे खोने रहिए। हे भगवान, त पहिले कहती ना ना। पहिले हमरा बजे देली, कुटऽ लगली सजी जाइ छियै हमरा। अच्छा चुप चुप चुप, जो जो लाबे जो, ओकरा त आबे दही एतेक ओकर लालच लालच पहले हनु ठीक केलही तू, जो। हरो कहाँ एलो रे? एतऽ एतऽ। बाजैत रुक हेतै। ना, एतऽ। तऽ बुढ़िया के मुड़ पकड़ के तोड़ देबै। आज तो अच्छा से नहीं पकड़। कहलकै हमर बाबू, कहलकै एखन नहि जेबै, नहि जेबै या हमरा ई 2000 रुपैआ के लोभ दऽ कऽ आ बोला लेलक। बाप रे। नहियो कहै छलै नहि जाउ। ये ये। हाँ, ये लिया। रास्तामे नहि ने दिक्कत भेल? नहि, हम कहलियै कि हमरा 2000 रुपैआ घर लगतै तऽ लए लेबै। हमरा कहलियै माय, हमरा लग बहुते पैसा छौ, हम साड़ी कीन लेबौ। नहि लेबौ, हमरा जा दे, हमर बुढ़ियाके मोन खराब छै। काहे चलि एलियै? 2000 रुपैआ लिअ। 2000? हाँ। 2000? हाँ। हमरा लगन तऽ दू अगर नहि छै 2000। नहीं माय, हमरा झूठ बाजि कऽ आनि लेलकै, 2000 रुपैआ देलकै। है ये नहि, हमर भैयो कहै छलै साड़ी देबै, सेहो छुटि गेलै हमरा। कहू ई केना करबै आब? इहो ठकि लेलकै। ये कथी सोचै छी? नहि कुछ। आरो तो भैया। हरो, एना किया मछुन जेना करै छै रे? कथी भेलौ हरो? ई नाक पे कथी भेलौ रे? धर, हमहूँ केहन पागल छियै, कनिया। मुँह सिंदूर के लगे तोर हमहूँ केहन पागल छियै जाइ छियै हमरा लग रसगुल्ला आ रखने जो ने जो हम ने जाइ छियै। आइए तऽ रसगुल्ला निकालि ले तू जाइ ने। एगो के तऽ मारि के भेजली है, बुढ़िया के तऽ चटनी उठा देबै। एहि भूत लगै छै, कते भूत नाटक करै छै। आबऽ दे बुढ़िया, छोड़े बुढ़िया। हाँ गए, तोरा कतेक देर भेलो आबे, गोरो नहीं लाग सकली हन। जे भी बैठल छै भानस करबै। ए, हम तोहर नौरिन छियौ जे तोहर नेरपन करबो, तू बैसल रहबी जे भी भानस करबै। की भेलो गई तोरा? की भेलो गई? की भेलो? हमरा नहीं बुझल की भेलो तोरा। की भेलो? की भेलो तोरा? की भेलो? भेलो गई? की भेलो गई? हो गई, हो गई, की भेलो गई? हो गई, की भेलो गई? कनिया, की भेलो तोरा? की भेलो गई? नहीं, हाँ, की भेलो? की भेलो? गई माँ, गई माँ, गई माँ, गई माँ। लोग है बजबे है, जाओ कि नहीं जाओ? हम जाओ कि नहीं जाओ? जाइ छियै, बजबे है, जाइ छियै, जाइ छियै। कनिया, की भेल कनिया? कनिया, की भेल? आ, गे बौआ रौ! बौआ रौ! गे, गे, अरे बौआ रौ! अरे बौआ रौ! मौगी के भूत ले गेलो रौ बौआ! अरे बौआ रौ, जल्दी आ ना रौ बौआ! अरे मौगी के भूत ले गेलो रौ। बौआ रौ! बौआ रौ, आ ना रौ, जल्दी रौ! आबै छियौ, आबै छियौ, आबै छियौ, आबै छियौ। बुझि बुढ़िया के कूटै छियै आब। आही ना रौ, आही ना। आबै छियौ। बौआ, बौआ, आही ना रौ। बुझाइ छै कि छूटि गेलै। कनि देखै छी जाके। कनि बुझाइ छै ठीक भऽ गेलै। हमरा तऽ जाइयो में डर लागे है, तैयो जाइ छी। कनिया, कनिया, यही कनिया, अब बुझाइ छै ठीक भऽ गेलै। कनिया यै, ठीक भऽ गेलै। हँसै छै, ठीक भऽ गेलै। गेलै बुढ़िया, बुढ़िया के तऽ मारि मारि के चटनी बना देलियै। नहीं हम आराम करै छलियै तऽ बुढ़िया के कहै छलियै कखनी आब होइ छलै मन कि कखनी आब काम दुआरे कहै कखनी अबही, कखनी अबही। आ मरले केहन होइ छै भूत, देलियै फटि से मुँह तोड़ि। भूत कथी आदत। माय। खेली? कथी खेबै? खा लेलियै, हाँ, खा लेलियै। खेली ने? पेट भरि गेल। तू आई। दर्शक बंधु नमस्कार। दर्शक बंधु नमस्कार। भाई बहन, काका काकी, चाचा चाची, जँ अहाँ सबके हमर वीडियो पसंद आवे तो लाइक करब, सब्सक्राइब करब और शेयर करना ना भूलब। धन्यवाद।